फागुन बितलै चैत चढ़लै करबै मसुरी के दौनी। अरे फागुन बितलै चैत चढ़लै आ करबै मसुरी के दौनी। आ बोरिंग से हम खेत पटा के करबै मूंग के बौनी। करबै करबै ना, करबै करबै ना, ओ करबै लगले गहूम कटनी। करबै करबै ना, ओ करबै लगले गहूम कटनी। करबै करबै ना। मसुरी के बढ़िया जकाँ दौनी करा कऽ आ तकर बाद जे बोरिंग से खेत पटा कऽ आ तब मूंग के जे बौनी कऽ देबै। हाँ रे, जब किसानिया पर उतरि गेलियै हन तऽ बढ़िया जकाँ ने खेत करबै। आय आ तकर बाद जे मूंग के जे रोपि बो कऽ आ चट्टे जे गहूम कटनी में लागि जेबै, चट्टे गहूम कटनी में। रे हम खेते करै छी तऽ बाबू जे माल जाल के देखै है तब ने घर बार चलि रहलै हन। आँय, आ जब खेत नहि करबै तऽ कतऽसँ खेबै आ कतऽसँ पीबै? कऽ खेत उपजबै छी तऽ दुनियाके अन्न पानि घरमे रहैए, चिंता फिकिर नहि रहै है का। हमर पियाज गेलखुन खेत, खाली होतै हुनकर पेट, कि नाश्ता लऽ कऽ जाइ छी हम, कि नाश्ता लऽ कऽ जाइ छी हम। एक भोरे हमर घरवला खेत पर गेलखुन मसुरी उफारे। आइ कहल कि सबेर से काल मसुरी उफारि कऽ दौनी करबा लेब। हम कहली नीक वाला बात छै, हमर घरवला बाहर करे है तऽ हम घर कऽ लै छी। आइ ओ खेती पथारी देख लै छी, हम घर दुआर देख लै छी, माल जाल देख लै छियै। दुनू प्राणी मिलजुल कऽ करबै तब ने होतै काम धंधा। आइ आ हम दुनू प्राणी भरि दिन खटैत रहै छी, लेकिन ई जुअनढा हमर दियोरवा जे है से कोनो काम के नहि, कोनो काम काज नहि करै है। ना जानि ओ कहाँ रहै है, नहि रहै है से नहि हमरा पता। हैयौ बुझियौ, आब जल्दी। हाँ हाँ, एते लेट का यहाँ एलहुँ हन? की कहै छी घर ओना कऽ कहै छलियै अहाँके भिनसरे अबै लए। हमरा 8 बजे के बाद भूख लागि जाइ है खेत में। की भूख कहै लागि छी जाइ है। घर में एगो काम रहै तब न। आँय, कथी कहै छलियै घर में? यहाँ कथी कहै छलियै? भोरे उठली हम जेनाहिते अहाँ चलि एली, तकर बाद हम घर के काम केली, बर्तन बासन चूल्हा चौका, तब नाश्ता बना के नहि एलहुँ हँ। कहलकै टीटी पो भमरा आ घरो करबा की आंगना। आँय, अहाँके एकटा चूल्ही चौका है कि बर्तन बर्तन है का? वएह ने कहै छी काम करै छी, काम करै छी। अहाँ खाली एकटा मसुरी उफाड़ली तऽ कते भऽ जाइ छी आ हम पूरा 10 रंग के खेत के काम काज केली। हम करै छी का। आँय, अच्छा। दौनी से कराबे के है का, खेत बोरिंग सब से उखड़ा गेलै। पटाबे के है, मसुरी सब उखाड़ि तब ने गेलै। जे मूंग बाग करबै। सब मसुरी उखड़ गेलै, उखाड़ि गेलै ना? बचल है एहि टिकट में, बचल है थोड़े एक। बचल छै? हाँ। अच्छा कोई बात नहीं, जाबे अहाँ नाश्ता करबै ना ताबे हम उखाड़ि लेबै। आ भिनसरे दुनू प्राणी रहितियै भिनसरे से तखन तक भऽ गेल रहितै ना। कथी नाश्ता में लेलियै हन? रतका वाला मछली छलै। हाँ। हाँ। आ गरम गरम रोटी बना लेलियै, लिअ खाओ। आ, बढ़िया केलहुँ, बढ़िया केलहुँ। लिअ पानि, हाथ धो। कते महगा मछली खरीदलियै हन, तकरा फेंक के आ ना ओकरा दिअ। जे है खराब भऽ जेतै, फेंक देबै तऽ। हाँ, ताहि दुआरे हम कहलियै गे गरम गरम रोटी बना लै छी आ मछली बस नीक लगैत रहै ना, ताहि दुआरे लेने एलियै हन। बाबू के देलियै की नहि नाश्ता पानी? आँय? हाँ। देलियै? हाँ हाँ, केलखुन। बुझियौ। आ से देखियौ ने, एम्हर बाबूजी काम करैत रहे, एम्हर हम काम करै छी घर के, एम्हर अहाँ काम करै छी बात बन के। हाँ, हाँ। और अहाँ के छोटका भाई के कनिको ख्याल है कि कनिको हम केकरो हाथ बटा दिअ? कहाँ गेलै ओ जुआन का? कतऽ गेलै? हमरा किया ने गेलै, किया ने गेलै, कहाँ गेलै जुआन का? नहि गेलै। एक बेर नहि हगला आगू पछाड़ दै है ओ, आ फुटानिये में चूर रहै है। वएह चाल पर तऽ बियाह दान नहि होइ है, वएह चाल पर नहि। तब अहाँ खाओ, हम कनि मसुरी उखाड़ै छी। किया? उखाड़ू, उखाड़ू। जाइ छी। ओना तऽ खेतो पथारी करत हमरा बड्ड मन, अगर घर के काम काज जे नहि रहितै तऽ दुनू प्राणी मिल कऽ मसुरी उखाड़तै, लेकिन की कहै छी हम तऽ घर में फंसि जाइ छी ना, तें दुआरे अहाँके साथ नहि दऽ पबै छी खेत में। हम कह तऽ कते नीक लगै उखाड़ैत, आबि कऽ अहाँके संग साथ दीदी तऽ नहि होइतै, से नहि होइ है। आँय, ई बौआ छौड़ा- छिछियाइत रहत ई हमर भाई गेलै कतऽ ये? अरे हमरा की पता ई जुअनढा हा कहाँ गेल नहीं गेल, की करैया नहीं करे से हम की जाने गेलियै। जय जो बाबू, मर जब पोखर में डूब के मार देबो सरवा, एके झटका में टांगे तोड़ देबो। ना जाय जो ट्रेने में कट जब। जय जो बाबू, बड़का बाजी के शादी एकरा कोई घेरा त सरवा के। हमरा शादी पर ध्यान नहीं देते। जा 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 जा, काका कथी ला मारै? आइयो बौआ, आइयो। और तू काका छोड़ देथिन, कथी ला मारै छथिन बिना बात के? न बौआ यो, कथी ला मार खाइ छी? आइ दुल्हा के ई कथी माल हताला पहिर लेने छलखिन हँ? शादी पर ध्यान नहीं दे जब बाबू। देखियो त, देखियो। शादी करबै? हाँ। अब अहें कहियो कनिया हैं? एकरा मारिए नहीं तऽ की करिए हैं? ई एक नंबर का हरा शंख भऽ गेल हैं? की यौ कहै बौआ। छी कनिया हमर बड़का बेटा केहन चिकन है नमगर पोरगर है हैं? हँ से तऽ छै ओकरा तऽ नीके नीके बियाह शादी भऽ गेलै हँ अब ई सर्वहारा शंख हमरा कैटेगरी के भऽ गेल आँय, एकरा बियाह शादी करे के लेल हम कहाँ कहाँ नहीं छिछिएलहुँ लेकिन लड़की वाला सब आब एबो करे है तऽ छाँटि के चलि जाइ है हाइट के से तऽ अनुसार छैहे कि कहै छै नीक दालिके नीक भात नहि ने मिलै छै ताहि चलते कहै छै यौ बौआ अहाँ कथी लए बेकल भेल छी यौ बियाह हेबे ने करत आ एना भागे से एना मरे कटे से थोड़े ने किछु भऽ जायत बाबुओ जी के परेशान नहीं करू। ध्यान दै छै कोनो अथी काम धाम पर काज अरे लागल छै। केहन बात करै छै बड़का पाग भाइके आ ई बियाह भेल कि माला नहि भेल? पेहर लैया आ कनिया हर हमेशा कहे हमरा बियाह नहीं करा देबा तऽ हम जहरे खा लेबा बियाह नहीं करा देबा तऽ हम ट्रेने में जाके कटि एहन बात जेबा नहि अखन गेल छलै पोखरि में कूदै लए पोखरि में अब ओहि पोखरि में कूदतै तऽ ई जे बचबो करतै आँय, यौ केहन मूर्खपाना वाला अहाँ काम करै छी भौजी की कहू बहुत दिक्कत होइए ओह घाँसि नहि देबो मानू तऽ सरवा, बाबूजी घाँसि नहि देब। मानू। कहली देखियौ बड़का भाय के बियाह भेल कते सुंदर भौजाइ यऽ अहाँके समय रहत जे छै अहाँके कनिया भऽ जायत आ नीके कनिया होत आ एना पोखरि में डूबे से आ चाहे ट्रेन में कटे से थोड़े ने किछु भऽ जाय अपन लाइफ बर्बाद कऽ रहल हन आइ बाबूजी जे बड़का। कहैया सएह करू आइ आहे कहियो कनिया बड़का बेटा हमर एक भोर जाके मसुरी हवा उखाड़ैया से तऽ छै अखन रब्बी पाती के दिन छै अखन आइये खेते ओकरा पथार। साथे काम काज करतै तऽ लड़कियो वाला सब एतै तब ना काम काज उनके देखतै तब बियाह होके लिए हँ फिक्स नीक करतै कहैया बाबू कोनो खराब नहि नहीं कहैया। मोन लागै छै काम ई सब हर हमेशा ई पाग ताग पहिर के छिछियाल घुरत ओहि चौक से ओहि यो गौटोला से मोन ओहि नहि टोला। लागे छै तऽ किछु दिन मोन के लगा के रखू ने बियाह थोड़े ने नहि छै हेबे करतै किया नहि हेतै बियाह आँय बाबूजी जे कहैया से से करू भाय भौजाई के बात में कहल में रहू ताकि अपन अहों के घर न बसा देत आ एना बेठुल्ला जाके कभी हम बियाह करो बियाह करो कोई अहें करा कहियो दे कहियो लोग सब दूसरे हवा तुरिया सबके भऽ गेल कथी ला मारे घर चल घर चल साला काम को काम कोई नहीं जाना काम काज करता से नहीं जो हम मरे जाबे बढ़िया जा कता लो मार देबो एक के पसोट में हम जाइ एक के हुरास में मार देबो कत भागबा तू ऐ काम काज करबा त न काम काज रहबा त न बियाह शादी हेता हो कोरिया बा से के करता कौन छड़ी करता तोरा से बियाह हाँ चल आई मसुरी उखाड़ैत उखाड़ैत बुझियौ कि डाँड़ पीठी जे है पूरा हमरा जे है दुखा रहल हन पूरा दुखा रहल हन भरि भरि दिन खटबै तऽ की होत आँय की कहै छी का अकेले काज करबै तब एना बात होबे करतै ना आँय ओ जुअनका छड़ा कुछ करबे नहि करे है आ बाबू जेबे नहि करे है खेत में आँय यौ ई सब बात छोड़ू कहली कि एगो बात कहू कोन बात हम बस इएह कहऽ चाहै छियै कि कहिया तक अपना सब एनाहिते दुख कटबै यौ जा गे कथी के तू दुख कटै छा आ तब पर जे मछली भात बराबर बना के खाइते छा अच्छा। आइ खेती उपजा के दैते छियौ हाँ। साड़ी पहिनते छा सिंघार पेटा करते छा तऽ दुख कोन बात के भरल हो लेकिन कहियो मन जोग हम शौक श्रृंगार नहीं कर सकै छी कखनो जो कुछ मन हुए कि लीतू हम तऽ एको रुपया हाथ पे नहीं रहै है कखनो कोनो अपना स्टाइल के साड़ी नहीं पहन सकै छी पुरना जमाना के साड़ी सब सदा पहिरै छी कते नया नया डिजाइन के साड़ी सब निकले कहियो हमरा आनि कऽ दै छी अहाँ आगे तऽ पूरा बिना सिंघारे पेटार के तू छुआकनी छी बिना सिंघारे पेटार के छी के तू अखनी केना कहै छी थाकि गेली हन आँय हाँ। आ एहि लए सुतल छी तऽ कम से कम पंखा के तऽ हवा के लगे के चाही ने एसी में कम से कम ठंडा तऽ होय के चाही ना आँय केहन देखियौ तऽ दर दुनिया कतऽ गेलै कतऽ से कतऽ जुग जमाना बदललै लेकिन अपना सब कहिया से झोपड़ी वाला घर में छियै आँय यौ कनिको नहि सोचै छियै अरे की लऽ कऽ एली हम की लऽ कऽ जायब जे भी करे क्या जीता जिंदगी कहलू शौक सिंगार ऐश मौज ये तोरा की कहे के की मतलब हौ का हमर की कहै कहै के के मतलब ई है कि देखियौ कते गर्मी चलि आयल है आइ आइ फूस वाला घर में नहीं निक लगे है हमर कह के मतलब यह है कि कथी है 5 कट्ठा जमीन कहते बाबूजी के बेच कऽ आ नीक से कोठा वाला घर बना लेते हाँ। आ कोठा वाला घर में एसी टीवी फ्रिज ई सब लगा लेते तऽ कते नीक लगते से तऽ तू ठीके कहै छे गे आ कहिए ठीके कहै तऽ छे। अते गर्मी एकोटा पंखो है घर में आँय? फोचाइ काका के बेटा के ओनाहिते जे है आलीशान बंगला हाँ ओकरा घर में एसी फ्रिज आ एलईडी टीवी इएह गो लागल है देवाल कात में हाँ हाँ आ ओहिमे जे फिल्म देखै निरहुआ के खेसारी लाल के इएह इएह मुँह रहै है। सएह आ देखियौ। बॉक्सिंग जे मारे तऽ ओनाहिते देखाइत रहै का। सएह कहियौ न। आइ आ फ्रिज के जे पानि पीबै एकदम ठंडा ठंडा, गर्मी महीना में बड सुकून मिलत फ्रिज के पानि पिए में। आ एसी में सुतबै तऽ लगतै जन्नत में छी। आ कोठा वाला जे घर रहतै तऽ के दैया के दैया। आ कहै है कि राति में जे मछली खेबै आ बचि जायत तऽ रखि दै फ्रिज में, तऽ दिन में जे टटके टटकी रहै है का। एकदम सही। हाँ, लेकिन ई बात हम कहबै केना बाबूजी के? आँय? अरे कहबै के हमर बाबू बड़ तमसा है का, धऽ के हुरिया ठेलक डंटा लऽ कऽ। फुसला पनिया के बाबूजी के कोना तऽ कहियो आ 5 कट्ठा जमीन बेचबाओ आ तब घर दुआर बना लेब, सब कुछ लऽ लेब, अहाँके साथ हमहूँ देब। अच्छा ठीक है, ठीक है, तो साथ देबी ना? हाँ। तऽ अबै है बुढ़बा ना तऽ हम सबटा बात कहै छियै का। हाँ। है ना? आ तू पीठ पर है, तू हम मिला दी है। बुढ़बा के सबटा बात कहियो ताकि बुढ़बा जमीन जथा बेचे, अपना सबके घर दुआर बन जाए। चल सरवा चल, कहै नहि छै काम केने काज के दुश्मन आना छै। काम काज बंगौरा नहि छ आ जतऽ बियाह करे ला कतऽ से कमा खटा के खियबी बौ के रौ? आँय? जब काम काज नहि करबी तऽ आँय? बाजबे सोजा मारि करबे कब मारि काम देबौ। तऽ करबे, विवाह करा दे नहि तऽ। ढोरबा चढ़ल। हाँ बाबू। रे की करै छ घर में? बाहर निकल तऽ। नाश्ता कहै छै, नाश्ता कहै छै का की की बात? आब जे जइहा खेती पर मौसरी उखाड़े ला तऽ एहि छोड़ा के लइए के जइहा। ओ अकरो काम करा। हम तऽ कहैत रहै छै कि साथ मिल के काज करतै तऽ बढ़िया रहतै, लेकिन तू ही अगर सिक्का पर चढ़ा देन छह। हाँ, खाली बियाह के भूत चढ़ले फिर हमरा रौ की की होई? कहियौ, देखे नहि छी दुल्हा वाला पाग माला सब पहिर लेलकौ आ जा रहल छलौ पोखरि में डूबै ला। ए मन मनेले तऽ दिल ठंढेले रहि जेतै। अब क्या हुआ? अपना विवाह हो गया था, मुझे तो चल नहीं बता चलता के पता नहीं अपने। बुझिया, चल नहीं बता बुझिया, के पता। बुझिया, अपना सब तो ऐसा कर कोई रही है। पार करे सब चीज के। नहीं करे। देखियौ, देखियौ, कते बढ़िया है घर में, कते बढ़िया है जुअन का। मैं तो बार बार बाबू से कह दे जियो। हमरा मारबे, मारबो पसो चल टांग के घर। हाय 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 हाय। मन बढ़ा कर कन्या के हे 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 हे। बाप के तू मारबी, बाप के तू मारबी। मार में ए देखल हा तो मन बढ़ा के रखने के यहाँ ना। फांसुला अखन जे पूजा गर्दन पूजा गया। हे हे। गर्दन उतार दिए अखन जे ना। ओ ए ओकरा कुछ भय दे तऽ फैस जेबा तू ना, तू ना फैस जेबा। दे फांसी जेबै। हाँ, अब तकबा तकबा तक देख लो हम जाइते। फेर के देखली देखली। अरे जाय तो तू ओकरा पीछे पागल होथिन की? ओ छोड़ा ओकरा, छोड़ा। लाबो तो। रे अखनी उ कुछो नहीं बुझे, उ खाए आ खेलाय है। बुझे कि जे रात दिन एनाहिते बीते है का। हक मा देलक। एनाहिते बीते है। हक मा देलक। ला डंडा, ला डंडा। बाबू। डंडा ला। आता बैठ, आता बैठ। कनिया, हाँ बाबू। कनिया एक लोटा पानि लाउ। हाँ दै छी। पानि लाउ। पानि लाउ। दौड़बै पानि। दौड़बै तऽ छड़ा हक मा देलक हमरा। हाँ। बुझक, बुझक। कहाँ तू चलि गेल छलह के ओकरा खोजे ले? हाँ रौ, की कहै छै? आइ हे हे नहि करिते कनबे जे मिस भऽ जैतौ। हाँ, हाँ। ओहि छड़ा हाथ से बेहाथ भऽ बुझियौ, जैतौ। बुझियौ। ले ना ठंडा पानी ये। पानी लो। ला। ला। ला खाया जुड़ावा जल्दी। बुझक। अखन तक भूखले प्यासले है का। बाबू। आय। हमर कनिया कुछ कहेला चाहे है तोरा। रौ तऽ बाज न रौ, की कहै छै कह न। अहाँ कहियौ ना। ए, यहाँ कहियौ ना। अरे कहियौ ने यहाँ। तखनी कहली जे हम मिले। हाँ बाबूजी, बस हम यह कहला चाहे छियै कि कहिया तक दुख करथिन। हम चाहे छियै 5 कट्ठा जमीन बेच के ना आ घर दुआर बना के एसी फ्रिज टीवी सबटा लगा लेथिन। हाँ बाबूजी ठीके कहैया, आ ठीके कहैया हमर कनिया के। हाँ गांव में सब आदमी के पक्का वाला मकान भ गेल है, सबके घर में टीवी लागल है, एसी लागल है, फ्रिज लागल है। तो हमहूँ चाहे छी कि हमरा घर जे पक्का के मकान हुए, हाँ। ओहिमे एसी हुए, हाँ। फ्रिज हुए आ टीवी बड़का वाला लगे। हाँ। हाँ, आ तब ना फिर ओहिमे तू महाभारत देखबह। ओ तोरा सबके शौक हो कन पक्का वाला मकान चाहिए हाँ, ओहिमे एसी टीवी चाही लागल रहे, एसी लागल रहे, फ्रिज रहे, आ फ्रिज में सब किछु रहे। फ्रिज में नहीं का पानी बड़ ठंडा रहे आ ई पक्का के मकान बनाबे ला पाइ कतऽ से एतै, ओहो बात हम दिमाग में सोचि लेने छियै। दिमाग में की सोचली है ना? पुला कात में जे जमीन हक 7 कठवा, हाँ, ओकरे बेच दहक आ उएह जे पाइ होतै पड़तै मका के मकान, पक्का के मकान बना लेबै। हाँ। हाँ। ये एक बार जा, जब जा, जा। बेचे वाला नाम लेला ना, सोझे पाती पाती दागि देबो हम सबके। बुझा दागि देबो हम। हौ बाबू, तऽ कहिया तक ई टाट फरक के एक धूर तऽ तोरा सबके खरीदल पार नहि लागै छौ आ बेचे में चलि जाइ छै। औ काल्हो खिना हरहरा साँप घुसि गेल छलै घर में टट्टी फाड़ि कऽ। हरहरा साँप घुसि जाइ छै। बड़ धामन दिक्कत होय गर्मी में, कते नहीं निक लगते ओइ घर में, पंखो तक नहीं छै। हाँ तऽ कहियो ने बाप के आनि देत, बाप के कहियो खरीद के लगा देत आ कोठा के मकान बना देत, कहियो ना। हौ, हम चाहै छी कि जीता जिंदगी जे है तू पक्का के मकान बना दहक ताकि बेटा पुतहु में खुश से रहत। आय अब तू बूढ़ पुरान भऽ गेला, कखनी तू जे है चलि जेबक दुनिया से कोनो गारंटी है, ठिकाना है? एगो बात बता, एक धूर तू अपना पैसा के जमीन खरीद ले हन से बेचे में तुल तुल गेलही हन? अरे नहीं खरीदलियै। अरे कोनो जर बात। जमीन होय है बेगरता के चीज छी। आय बेर बेगरता में कहियो अगर ओहन इमरजेंसी रहते तब बेचब हम। आय आ कि शख मनोरथ पूरा करब हम जर जमीन सब बेच के? जा एक बार जे नाम लेबे ना जर जमीन बेच के हमरा कोठा बना दे, तो कहियो ने भऽ सकै कोन। बुझा बुझा। दुनू प्राणी के सपना के सपने हम राखि देबो। जहिया तोरा बनबै के तो कमैहा खटैहा बनैहा, हमरा जाय माल जाल है। हाँ बाबू, देखियो देखियो, ओना का दुनू प्राणी कहलियै, बुढ़वा बात केलकै फाइनल। मन तर लोटा बुढ़वा के कमर में पटक के दू हम सब पटक दू। तऽ अहाँ किया तमसा गेलियै? हम कोनो कार मना केलियै से? आँय? हम मना नहीं केलिए, कोई बात नहीं। बुढ़वा तुम की देखा के गेलै ना, तुम की देखा के तुम तुम करे है, जमीन जगह पर कूदे है। कहे नहीं कहावत में, जब घी सीधी उंगली से नहीं निकले, हाँ, तो उंगली के हल्का सा बस एना के टेढ़ा जे कर दे है तो घी अपने आप फटाक से निकल जाए। कहे के मतलब की भेलै? सबटा बात बाद में बुझ जेबै। लोग सब जमीन जथा यार जाइया आ हमर बेटा पुतोह कहै छलै जमीन बेचबा ना, एसी लगा, फ्रिज लगा। तोरी बहिन आँय, कमा खटा के लगेता से नहीं आ जमीन जथा बेच के लगेता। बात करैया कमाइत खला में तो बहू के सूरत नहीं छोड़ल जाए है कन, बहू के सूरत हर हमेशा Excuse चाचा me. निहारैत रहू। चुनालाल जी आप ही है? हाँ हाँ, के भेलहुँ अपने? हम एम आई सी कंपनी से आए हैं। एम आई सी कंपनी से? जी जी। इंश्योरेंस हुआ है आपका? जियो सरकार, ई सब तऽ हमरा नहि बुझल आबैया। हम तऽ एतबे बुझै छी कि महीना लागल आ बैंक गेलहुँ, बैंक में से वृद्धा पेंशन उठा के चलि एलहुँ। अच्छा अच्छा, कोई बात नहीं दादाजी, आप चेयर लाइए, हम सब आपको डिटेल में कुर्सी बता दू, देते हैं। कुर्सी। हाँ हाँ हाँ, लाइए लाइए, हम डिटेल में बता देते हैं सारा कुछ। आइए आइए, लाइए, बैठ। कनी बकरी है, बकरी के हाँ टांग हाँ हाँ, ले। देख रहे हैं, बकरी को देख हाँ। रहे हैं। आइए आब बैठ। कहियो कहियो सर। डिटेल में समझाते हैं। पूरा डिटेल में हमरा समझेबै तब ना हम बुझबै। हाँ, हाँ। हम तऽ मूर्ख चौपाट छी। देखिए, जैसे एल I सी होता है ना? हाँ। एल I C, LIC। उसी तरह एम आई सी है। ओ एम आई सी अहाँ के कंपनी से? इंश्योरेंस कंपनी हाँ। है, जीवन बीमा जिसको बोला जाता है। आप अपना बीमा करवाए हैं? नहीं, ई सब कहाँ करबेलिए हम कहियो। तो आप अपना बीमा करवा लीजिए जब तक आप जिंदा रहिएगा। हाँ। समझे? 2000 2500 महीने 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 जमा भी कर सकते हैं, 3 महीने पे भी जमा कर सकते हैं और 6 महीने पे भी जमा कर सकते हैं। ओ। 15 साल तक अगर आप जमा करते हैं तो 20 लाख रुपया मिलेगा। यौ सरकार, केहन बात करै छी? हम आब भेलहुँ पाकल, हम 15 साल हम टिकब? आँय यौ, कखनो बीचे में हम कहियो टपकि जेब? आँय, अरे तब तऽ हमर पैसा बुड़ि जायत। बीच में अगर टपक जाते तो और अति उत्तम। और अति उत्तम? हाँ। से 15 साल के बाद जो आपको 20 लाख रुपया मिलेगा, जो उस बीचे में मिल जाएगा आपको। ई सबके घास देने है कि नहीं? किदा किदा ई कोन मर्दबा एलै हन? बुढ़वा की बतिया रहल छै मर्दबा सँ? तो तब तऽ बहुत बढ़िया कंपनी है अहाँ के। आँय, हाँ, हाँ, वो- 2500 के महीने महीने 15 साल हम जमा करबै, 20 लाख रुपया हमरा मिल जेतै। हाँ। आ 2500 कोनो बड़का भारी बात तऽ नहि वो छै। आप तो गुटखा पान सिगरेट में उड़ा देते सही होंगे। बात। हाँ हाँ। अगर जे खुदा ना खास्ता बीचे में अगर हम मर जाइ छियै तो उ रुपया हमरा बेटा पुतोह के मिल जेतै? हाँ, नहि? एकदम मिलेगा। मान लीजिए कि आज हम अभी आपका इंश्योरेंस कर देते हैं, हाँ। 2500 रुपया जमा कर देते हैं, हाँ। और 2-3 ठो किस्त आप जमा किए, जमा और बीच में आप टपक गए, हाँ। तो जो पैसा आप 15 साल तक जमा करते, हाँ। 20 लाख रुपया मिलता, अच्छा। वो पैसा आपको अभी मिल जाएगा। ओ तुरंत के तुरंत। हाँ, आप मरिएगा मिल जाएगा। अरे तोरी के गेताय गेताय ई की बजलै? आय बुढ़वा 15 साल तक पैसा भरते तो 20 लाख रुपया मिलती है। अगर बुढ़वा कहीं 2-3 महीना में मर जाए तो 20 लाख रुपया जब 15 साल के बाद मिलती है से तुरंते मिल जतै। अरे वाह, ई तो बहुत बढ़िया बात छै। एहि बात पर हमरा सोचऽ पड़तै किछो। हाँ तऽ कहलहुँ की सर? तब तैयार है? हाँ हम तैयार छी। अच्छा, अहाँ ठीक। फॉर्म भरि दियौ। ठीक भरि दियौ, है, ठीक पाइ है। हम निकालै छी। हाँ, हाँ। भरू। जी की करै छौ भाईजी? रे झाझन फाड़ि रहलियै हँ। टट्टी झाझन? लगेबै टट्टी। हाँ कोनो चीज में आधा आधी हेतै ने? आधा आधी? हाँ संपत्ति में। हाँ हाँ, अपन बाबू के जे संपत्ति है ओहिमे आधा आधी दुनू भाई के हिस्सा होतौ। तना एके थारी में तऽ खाइ छलक पहिले। हाँ हाँ, कोनो चीज खाना पीना खाइ छलियै हाँ। तऽ दुनू भाई आधा आधी बाँटि कऽ खाइ छलियै का। आ तऽ नहि ते तना रोटी बनै छलै आधा आधी तोड़ि के दै छलखिन। हाँ हाँ, एक खड़ा तू खाइ छली आ एक खड़ा हम खाइ छलियै। हाँ तऽ नहि ते कहलियौ भाईजी। हाँ जेना कनिया छौ ने तऽ ओहोमे ने हमर आधा हेतै। हमरा कनिया में तोर कथी? तोरा आधा हिस्सा होतौ। नहि हेतै तऽ? मारबौ तेहन चमेटा खिचिया कि मुँहे फुला देबो हम सारा बा कहीं के। आय अरे तोरा बहु में हिस्सा देबो हम। आय जेना दिन के तू चलि जाइ छह मछली फाड़ै लए। हाँ तऽ दिन के हमही चलि जेबै तोरा कनिया लग। ओ आ हम राति के तू राति के चलि जइहो अपन। बुझा बुझा पारा पारी रे, पारा पारी तू खेलाइ छ पारा पारी। आय तऽ भौजी लगतै तऽ की छै जाइमे? और किछ में हिस्सा मांग रहे मांग सकै छै लेकिन बहु में हिस्सा मत मांग। यौ, बुझला कि? की बात होइ अच्छा, छै? केना? अरे की पगला के बात में लागल छी? आय की पता भेल यौ? कहीं के। आय? आय? की भेल? ई कोई बहु में हमरा हिस्सा दऽ दियौ आधा। बुझ सनकल हा सनकल हा के भाई सने गेलै बियाह दान ओ होय तऽ। भौजी भौजी के सने छै। देख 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 छियै। गेला तऽ से। गेलियो। My गे। गेला रे, गेला तऽ से। जाओ। जा तऽ से। जाओ घर। जा। सनकल हा कहीं के नहीं तो। नहीं जाब, नहीं, नहीं, नहीं जाब, नहीं जाब, नहीं जाब। नहीं जेबी तू? सारा माँ कहीं के तू नहीं जेबी। भाजी, तू मर, मर, दिनो चार। भौजाई के पिछाड़ी लगेबो हम, भौजाई के पिछाड़ी। सारा माँ कहीं के बहु में हिस्सा मांगे है। सब बुझियो केना के भाई है। की कहै छलियै यहाँ? खैर, उ सब छोड़ू। कहू। कहलो की? की कहै छली? एगो बड़ काम के बात अहाँके कह जा रहल छी। या कोन काम के बात? काम के बात ई है कि अहाँके बाबू के कथी ने तऽ कहलकै इंश्योरेंस के कथी ने से करबौलकै यऽ। तऽ कहाँ ना 15 साल तक पैसा भरते ना 2500 रुपया के। हाँ। तो 15 साल के बाद 20 लाख रुपया मिलते। बुझा। अगर भगवान ना करे ई बुढ़वा तो ये 3 महीना मर जतै तो 20 लाख रुपया जब 15 साल के बाद मिलते से बीचे में मिल जतै। बुझा। ई कोन स्कीम है गे? हाँ, एगो मर्दवा आयल छलै आ बुढ़वा के सारा बात कहै छलै तखन तऽ हम सुनि लेलियै यऽ। बाबू लग आयल रहै? हाँ। बुझियौ, आ बुढ़वा बुझियौ। करेलकै। लेकिन ऊ तऽ दिल्ली दूर है कना आय, अखनी बाबू के तऽ बहुते उम्र बचल है का आय। शायद अहाँ ध्यान से नहीं सुनलिए हम की कहलहुँ। की? कि अगर बुढ़वा 2-3 महीना में मर जाए हा तो 20 लाख रुपया जब 15 साल के बाद मिलती है से 2-3 महीना में मिल जतै। तो मरतै ग तब ना मिलतै आय, बतैया कहीं के। तें ना कहै छै जे मरे वाला बुढ़वा है। उ तऽ जे अरे। कौआ के मांस खेने है का। हाँ। बुढ़वा नहीं मरतै तऽ की भेलै? बुढ़वा के बेटा पुतोह है ना। की कहे के मतलब तोरा के? की कहे के मतलब हौ? के मतलब है कि दोनों प्राणी चुपचाप बुढ़वा के मार दे से 20 लाख मिल जतै। बाप रे बागे, तू बता भऽ गेल यार, बता भऽ गेल यार। ओ हमर बाबूजी भेलखिन आय, जन्मदाता, ओकरा हम मारबै? बुढ़वा बहुत बड़ा पाप भऽ जेतै हमरा हाथे। अपन जिंदगी बुढ़वा जिलकै, बुझलियै ना? अब बचल है तऽ बस अपना सबके जिंदगी। कहुना के बुढ़वा के कोनो तरकीब लगा के मारि दै छी। अब 20 लाख रुपया जे मिलती 15 साल के बाद से अपना सबके 2-3 महीना मिल जतै, तब ये कोठा महल सब कुछ भऽ जतै। यहो ज्यादा सोच रहे, ज्यादा दिमाग नहीं लगा, बस हम जे कहै छी वहाँ कर। के दिमाग तोरा खराब भऽ गेल हन। बुढ़वा के मारबै नहीं तऽ की करबै? की करबै? बुढ़वा के आरती उतारबै? अरे बुढ़वा के मारि कऽ हाँ उ जे एल I सी वाला पैसा 20 लाख रुपया मिलतै ओकरा जे मन होतै से दुनू प्राणी करब बुढ़वा के मरला के बाद। आय? हमरा बुते काज नहीं होतौ। चुपचाप हम रहू। अपने बाप के अपने हाथे नहीं मार सकै अरे छियौ। हमरा से होतै ना। अब बुढ़वा जे मर जेतै तऽ जमीनो जथा जे बेचबै ओके रोकनाहार कोई नहीं। जमीन जथा बेच कर जे जे मन होतै से से करबै। एम आई सी वाला पैसा अलगे मिलतै। अरे मौजे मौज रहतै दुनू प्राणी के। चलू। हे भगवान, अब की होतै से? सुतल है। तऽ सुतल है तऽ की केना होतै से हमरा नहि पता। अरे चुप रहू। पकड़ो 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 पकड़ो। छोड़ो नहीं, छोड़ो नहीं, छोड़ो नहीं। बाबू बाबू सहोदर, बुआ निकल, जल्दी निकल। भाई खेत भाई बंद कर कि हम कह दै छियो। बोरा में घुसा। अरे बोरा ना। के देखने दे, कोई देख नहीं लेबै। नहीं देखते। कस कस। चुपचाप जाकऽ कोनो गटर या पोखरि में फेंक दे के है। चलो चलो चलो। चलू आओ ना जल्दी। देख दे दाई तो बुढ़बा के फेंक दे के है क्या दाई तो। कोई देख लेतै नहीं देखते तऽ बड़का भारी बात भऽ जेतै। घबराइ किया छी? चुपचाप रहो। देर तक दुरल तक कनि के दुर्बसिया के पकड़ चले ले। हाँ हाँ, चल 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 चल। जइया। कोन काम में फंसा देला हमरा? फेंको ना बुढ़बा का दिशा। अरे फेंको बुढ़बा के, फेंको फेंको फेंको। की केले? इसमें कचरा है, कचरा है। कचरा है, बाहर निकालो, बाहर निकालो। पकड़िए पकड़िए इनको। अरे बाहर निकालो। ये मौगी दरोगा बाबू यहाँ दुनू फंसेला यहाँ यार। दुनू दरोगा बाबू यहाँ दुनू नहीं छै। जाने की होतै। मुखी तक छै मन से भाग ना, भाग जल्दी। भागल भागल। तो ठहरो जरा, आप इनको संभालिए, हम उनको देख रहे हैं, उनको देख रहे हैं। अरे वाह, इसका नारी चलिए रहा है। भैयारी, हाँ, चुनालाल भैयारी। फंसा देला। हमरा के पता कि पुलिस सब चले जाए। पीछे लागल है। पता नहीं केना के पहुंच गेलै। जल्दी भाग, भाग, जल्दी भाग। कहाँ भाग गए? इंश्योरेंस के कारण तू अपना बाप को मारने जा रहा है रे? हाँ? डर लगेगा सब सब तो क्या छिपेगी? सर, हमर बहू कहल के मारेला बाबू के, हम अपना मन से नहीं मार। अच्छा, कल कहेगा उसको मार दो तो उसको मारेगा। यही सब काज करता रे बेहुदा। जिंदा बाप को हाँ? तुम लोग छोड़ेंगे? चल, पैसा के कारण बाप को मारते हैं। हाँ, जिंदा बाप को मारते हैं, मारते हैं तो क्या करते? चल अरे मुखिया, चल लब लब नहीं बाजो। चलो दोस्तों, माना, चलो चलो तुम दोनों चल। बेटा नहीं है हमार, बेटा या बेटा ऐसे जिंदा बाप के पैसा के लोभ पर ऐ गला घोंट के मार देते। अब ओइ बेटा के रह के की फायदा? बाबू, हमरा माफ कर दा, माफ कर दा। तू माफी लायक नहीं छे, नहीं छे तू माफी लायक। तू हमर बेटा नहीं, तू बेथा छे। तुम my बाप अपना बाल बच्चा पर विश्वास करे छे कि बाल बच्चा एहि तरह के बात नहीं करते, आ जब वो बाल बच्चा एहि तरह के बात करे लगते तो my बाप के विश्वास तो टूट जेते बालो बच्चा पर। ई बात हमरा विचार में नहीं रहे बाबू, लेकिन बहू के सिखेला पर हम ई कदम उठलिए। हाँ रे बंश कुलहर, आ तुमको क्या लगा किसको मार कर क्या तुमको 20 लाख रुपया हाथ लग जाता? हाँ हाँ सर। ऐसा अगर होने लगे तो सब एक दूसरे को मार करके इंश्योरेंस का रुपया निकालेगा। पाइये जब का तक चलते। अपना औरदा से नहीं मरता है, दुर्घटना से नहीं मरता है, तब तक इंश्योरेंस का पैसा नहीं मिलता है। पाइये के चलते हम एहन कदम उठलियै। बाऊ कहल के जे मरि जेतै बीच में ना तऽ बुढ़वा के पाइ मिलतै एते रुपैआ। ओ तऽ शुक्र करू सर कि ओहि दिना हम अपना कान से एकरा सुनलियै दुनू के बात करैत कि बुढ़वा के एना एना कऽ के मारि देबै, आ तब हम अहाँके कहलहुँ, अहाँ अरे पुलिस लेलियै बजा कऽ। मार देता कि मार ही दिया था। वो तो सही समय पर समझे कि हम लोग आ गए थे इसको न जाओ। गिराए। न जाओ, हमरा नहीं चाहिए एहन बेटा पुतोह। रे केहन छै नहीं बाबू बाबूजी, हम तोहर बेटा बाबूजी छियै। एहन बात नहीं कहथुन। एहन निदर्द नहीं बना। हम इनकर पुतोह छियै ना। नहीं तो थाना अरे में हमरा पता नहीं। बड मार मारत। हमरा माथा में की घुस गेल तो छलै? मारते समय नहीं सोचा था क्या? हाँ? मारते समय नहीं सोच रहा था? अभी दर्द हो रहा है तुम्हें, दर्द हो रहा है। जब अपना पे गुजर रहा है तो तुमको दर्द हो रहा है। अरे चोट्टा कहीं के, चंद पैसे के लिए तुम अपने पिताजी को मारने चला था? हाँ? थोड़ा सा भी नहीं शर्म आया तुमको? सर लोभ खा गेलै, लोभ खा गेलै, तें दुआरे एहन कदम उठलियै। हाँ, इसीलिए तुम ऐसा कदम उठाए। अब तू यहाँ का ये जो इंश्योरेंस करवाया ये तुम ही लोगों के लिए न करवाया, ताकि 15 वर्ष तक पैसा जमा करता, अपने औरदा से मरता तो वो पैसा 20 लाख तुम ही दोनों को न मिलता। इतना जो संपत्ति अर्जे हुआ है, जमीन जथा है, खेत पथारी किसका है? तुम ही दोनों को है ना। से तऽ सहिए कहै छै का। ई बुढ़वा कोनो लादि के लऽ जेतै अपना साथे, आँय कि को बेटे पुतोह के सब होतै, आ से बात सरकार नहि बुझलियै। अरे क्यों आ नहि कहलियै लादि के लऽ बाप रे जाइ बाप। छै, बुझलियै कि नहि? क्यों नहि रे, जे my बाप जन्म दै छै ओकरे मारे चलै छै रे, आ जमीन के खातिर, पैसा के भेलै से खातिर। भेलै, बात बिसरि गेल। हमरा माफ कर देथुन, आइ के बाद एहन गलती नहीं करबै। पता नहीं कोन दुर्मतिया लागल, हम घर तर बनावे के सपना देखे लगले, त्यां दुआर वही के चक्कर में आबि के इनका साथे एना केलियै। अरे सपना देखो मगर ई सपना देखो। माफी मांगी ना, तू मारे हमरा वाला सपना सिखेला देखै छी। पढ़ेला तू ही। तो माफ कर दो, आइ के बाद एहन गलती नहीं करबै। ससुर बाप दाखिलो है तेकरा अहाँ एहन कर्म करै छी, मारे ला जाइ छी, एहन भऽ गेलियै अहाँ छोड़ि सब। दियौ, छोड़ि दियौ दरोगा बाबू, अहाँ सबके हाथ जोड़ै छी। अरे पहिला गलती तऽ भगवानो माफ कऽ दै छै, हम तऽ इंसान छियै। एक बेर आओर दै छियै एकरा सबके सुधरैके मौका। हाँ। सुधरलै तऽ ठीक छै, नहि सुधरलै तऽ ई अपने पछतेतै। तो सुधर जे बाबूजी, देखो, एहन कोनो देखो। गलती नहीं एहन करबै। काज आब भूलि के नहि कितना करबै। माया है तुम्हारे ऊपर, कितना माया है। छोड़ दियो, छोड़ दियो। तुम इसको जान ले रहा था, फिर भी देखो तुम्हारा जान बचा रहा है। ऐसा तो माँ सही बाप है तो भाई भगवान के- सबको दे। आ चंद पैसों के लिए तुम इसका जान लेने चला था। ठीक है सर, अहाँ सब जाओ जाओ, हमरा नहि बुझाइए आब एहन गलती करत। जाओ। ठीक है, ठीक है, चलिए जाओ सर। आइंदा ऐसा बात नहीं होना चाहिए, ठीक है ना? ठीक सर, ठीक जो है। कहे उसी का अति राजी रहिए। ठीक। ठीक है, चलिए सर। चलिए। भैया रे सुधरि गेली ना? हाँ, हम सुधरि गेलियै। अब एहन गलती नहि कर दीही। चल, ना अब हम एहन गलती नहि करबै आब भूलो के। जब तू समझ गेलै, समझदार भऽ गेलै, तब दर्शको बंधु के कहि दऊ। देखलियै दर्शक बंधु, चंद पैसा के कारण जे अपना कन्या के बात में आबि कऽ अपना बाप के मारे पर तुलि गेलियै। आइ यौ सरकार, जान जिंदगी बचतै तऽ रुपैआ कते एतै कते जेतै, लेकिन my बाप भेटतै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलत कदम हम दुनू प्राणी उठेलहुँ उठायल, तेहन कदम अपने सब भूलो के नहि उठायब। बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? जे सब किछु मिल जायत लेकिन माता पिता नहि भेटत, अहाँके माता पिता नहि भेटत। ताहि दुआरे एहन काम भूलो के नहि करब।